बॉलीवुड के 3 गो सितारा पर आब एकटा नवका मुद्दा दायर भेल अछि। ओ तीनू सितारा रहल छथि शाहरुख खान, अजय देवगन, टाइगर श्रॉफ आ मुद्दा के आरोप रहल अछि विमल पान मसाला में, जाहिमे ओ सब ऐड केने छथिन दाने दाने में है केसर का दम। ओहिके लऽ कऽ जयपुर उपभोक्ता एक्टर पर मुद्दा दायर केने छथि। ओहिके संगे संगे विमल पान मसाला के जे मालिक छथिन ओहि कंपनी पर सेहो मुद्दा दायर कयल गेल अछि, किएक तऽ हुनकर सबके आरोप रहल छै केसर बहुत बेसी महगा छै और पान मसाला बहुत बेसी सस्ता, तऽ दुनूके कॉम्बिनेशन कोना भऽ सकैए। ओहि टैग लाइनमे छै दाने दाने में है केसर का दम। एकटा टैग लाइन ई मुद्दाके जड़ि बनि चुकल अछि। ई टैग लाइन झूठ रहल अछि, अफवाह रहल अछि, उपभोक्ता सबके ठकि रहल अछि। ई कंपनी संगे संगे ई एक्ट्रेस सब सेहो मिलल छथि, हुनकर सबके आरोप रहल छै। जयपुर जिला उपभोक्ता निवारण आयोग के अध्यक्ष ज्ञानेश लाल संगे संगे ओहि आयोग के किछु सदस्य सब सेहो ओहि कंपनी सहित एक्ट्रेस पर एक्ट्रेस के लेल नोटिस पठेने छथि कि 19 मार्च के पेश होबऽके लेल व्यक्तिगत रूपमे पेश होइ आ अपन बयान दी जे ई बात किया रखने छियै जखन कि ई झूठ छै। हुनकर सबके कहब छनि कि एखन एते महंगाई छै तऽ ओ सब ई बातके कोना राखि सकै छथिन, कोना उपभोक्ता सबके आदमी सबके कोना ठकि सकै छथिन, ओहिके लऽ कऽ हुनकर सबके आरोप रहल छै। ओना तऽ एखन धरि आधारिक रूपमे आधिकारिक रूपमे नहि तऽ शाहरुख खान, नहि अजय देवगन, नहि टाइगर श्रॉफ कोनो बयान देने छथि।